भैया कांड भए गेलै। ए बुड़बक, की भेलो रे? अरे ओ दोस्त के साथ गेलियै चाय पियै लए, चाय पीलकै, कहै छै अरे हमरा पास नहि छै टका, दही तोहें। हम कहलियै हमरा पास पैसा नहि छै, 10 गो टका छै। तऽ कहलकै दही वएह जे जेबसँ 10 टका निकालैके चक्करमे ने 500 के नोट निकलि गेलै, सब लए लेलकै। एना चलबही तऽ लेबे ने करतौ। नुकसान भए गेलै, भारी नुकसान। बहुत बढ़िआँसँ हमरा दोस्तके चक्करमे धोख लागि गेलै। भाय, तोरा आरके अगर कहीं जाइ छौ दोस्त आरके साथमे चाय वाय पियै लए तऽ हेते रचकी लए कऽ जइए जेबमे, बुझलो? नहि तऽ 10 टकासँ बेसी जेबमे टका रखबे नहि करियै, बुझलो? भारी नुकसान आइ हमरा साथ भेलक। जिन्दगीमे एहन नुकसान नहि।